प्यार गे। गाइज आमने सामने हरिन के देखली गाइज, जंगल के हरिन बहुत सुंदर है गाइज। गलटंग गलटंग। गाइज हम आए हैं पहाड़ में। 1 किलो चिकन मैरिनेट कऽ के राखने छियै। गाइज ई हम छी, ई हमर भौजी छी। गाइज हम आए हैं पहाड़ में। गाइज पहाड़ में देखियो गाइज रोड है वहाँ, हम सब ऊपर चढ़ रहल। अरे बाप रे बाप, ओ बाबू हो। आय कोनो नहि भेलै, आब भऽ जेतै की? जंगल के आदमी हम, जंगल हम शहर के आदमी छी, हम जंगल के आदमी। गाइस देखी हमर पिया जी। यानी साबित वजह से मुसर नहीं आबी भगले हीरोइन भगले सर या वीडियो होई है खिलावे ई आवाज धर कहूँ हम राखि देबै तब। हैं त जइयो ना। आह! आह, गाय! ओत्त जइयो ना दीदी, ओइ गाछी लग कते निकाइत छै ओत्त। यतातिर पानी पाउन अलि गाह्रो हो क्या। हो। कहाँ पे देख के? ओ my God, खैर है उ त गरी गेलै। फायरो दे तू। फायर देलकै कि या देखै छियै? हम्म हम्म। ओ नो my brand new. आइ के हीरोइन के देखियो गाइस, हीरोइन जकाँ लगे है ना। 1.5 घंटा कि 2 घंटा मेकअप में लागलै। हमरा स्लो छी की कहियो, स्लो छी। अनिशा is slow person हरेक चीज। Guys this is my sister. Hi hi, हमर मामी के बेटी है गाइस। केहन है हमरा जरा मुँह मिले है ना। इधर से तुम गिर गए तो सीधा रोड पे जाओगे, समझे? एना एना रोड ही गाइस, एना एना। देखियो कीड़ा ए बढ़िया से गिर नहीं पड़ पैसा। तोहर रूप के खजाना दिल होया हमर दीवाना, देख तोहर रूप के खजाना दिल होया हमर दीवाना, तोहर अखिया के कजरा कह चोरानी हमरा कर हरदम प्यार गे। मन ने मानैया रहो तोहर ध्यान रे, फीका लगो तोरा बिना दुनिया जहान रे। मन ने मानैया रहो तोहर ध्यान रे, फीका लगो तोरा बिना दुनिया जहान रे। देख तोहर रूप के खजाना दिल होया हमर दीवाना, तोहर अखिया के कजरा कह चोरानी हमरा कर हरदम तोरा से प्यार गे। देख तोहर रूप के खजाना दिल होया हमर दीवाना, देख तो। ओके गाइस, तऽ ई गीत शूटिंग करऽ गेल छलियै हमसब नया गीत पहाड़मे, तऽ एकटा बच्चा भेट गेलै हमरा, तऽ ओकरे जोरे हम खेले लगली गाइस, बट बच्चा नहि मानलै। तऽ गीत शूटिंग कऽ कऽ हमसब गेलियै हरिण देखऽ गाइस। हरिण कहियो हम हरिण नहि देखने छलियै, फर्स्ट टाइम हरिण देखलियै। आओर ई जङ्गलके भीतरीमे घेर कऽ राखने छलै हरिणके, आओर हरिण एते क्यूट छलै आओर एते मतलब बढ़िआँसँ ओ खेलऽ दै छलै, अपना छुअऽ दै छलै, आओर कते सुन्दर लगै हमरा तऽ प्यारे भऽ गेलै हरिणसँ गाइस। अहाँ सब देखली 2टा हरिण छलै, एक साइड एकटा एहि साइड एकटा एहि साइड। तऽ अहाँ सबके हरिण केहन लागै गाइस हमरा कमेंटमे जरूर कहब। हमरा तऽ बहुत क्यूट लागै आओर हमरा मोन होइ छलै घरे लऽ जैती। हरिण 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 भन्छ, हरिण भन्दैन हरिण भन्छ। तऽ ओहि गीतके आधा बाकिए छलै, तऽ हमसब हरिणके देख कऽ अयलियै। ताहिके बाद ई सरसोके खेतमे सीन लिअ एलियै। कते चिकन लगे है सरसों के खेत, देखू ना गाइस। मैथिली बोलू तऽ मैथिली नहीं जानै छै हम Maithili. Guys, she is my मामी जी, मामी जी पहाड़ी में माइजू दू तोरी के। She is my auntie. Hi hi, and we are in Tori Bari. देखियौ गाइस, ओतऽ वीडियो भऽ रहल है गीत के शूटिंग। ओतऽ हमर सामने है पिया जी। पीपी के देखिए, पीपी पीपी हाय कही, हाय एना करी ठिचक्या भरे विवाह हेर बुढा भएको आएको छ पुरा रोकेको केही छैन सुटिङ बुढो के ल। लु अब अगाडि अलिकति अब यता हाम्रो हामी त कति राम्री कति राम्री है। ऊ त्यो दाइ पनि राम्रो। हाई भन्नु न दाइ, हाई भन्नु न। रमाइलो कति रमाइलो जति हेर हाँस्नुलाई अलिक फराकिलो ठाउँ चाहिन्छ है। गाइड यी हम छी, यी हमर भाउजू छी, यी हमर भान्जी छी, यी हमरा भान्जी, यी हमर कोही नै छी। ढोक दिया के कहू त माल छोड़ दिया। गाइस झुलुंगे पुल दिसन अभी जा रहल छी हम सब। देखियो गाइस अतः पुल ये बाटो नहीं होया, झुलुंगे पिंग में आ गया। इतने पूरा नहीं ले, इतने नहीं नहीं चला बेटा नहीं। खजाना दिल हो गया हमारो दीवाना, देख तोहर रूप के खजाना, दिल हो गया हमारो दीवाना। तोहर अखिया के कजरा कह छोरानी हमरा कर हरदम तोरा प्यार गे। मन में मनैया रह तोहर ध्यान रे, फिका लगो तोरा बिना दुनिया जहान रे। मन में मनैया रह तोहर ध्यान रे, फिका लगो तोरा बिना दुनिया जहान रे। मन में लागे जागे। तऽ गाइस ई झुलुंगे पुल है, तऽ हम अपन लिपसिंग दिए लायल छी, कैलाकि ई गीत हम गयने छी ताहि दुआरे। और ई गीत अखन बहुत ट्रेंडिंग में सेहो है, आ टिकटॉक पर अभी बहुत ट्रेंडिंग में है। और एक फीका लागे तोरा बिना दुनिया जहान रे, यूट्यूब पर सेहो पी के एंटरटेनमेंट में जाके जरूर देखब अहाँ सब, बहुत नीक गीत है। एकर टिकटॉको बनि गेलै वही में लागा। एहि साइड कते नीक देखाइ है। ब्लॉग बन रहल है रे। देखियो सर एना तोरी हमर बाबू सुनत, तू हमर बाबू सोना, तू ही हमर जान रे, तोरे लगे जियो तोरा सिंगार रे। सुनरी सवारे तोहर अरे तक मिल जाए हल्का शुरू में। तोरा पुकार रे, मन नहीं माने तोहर ध्यान रे, फिका लगो तोरा बिना दुनिया जहान रे। अहाँ सब सोचैत होबै कि हम ई कथी कऽ रहल छी, तऽ हम मलाई निकालि रहल छी। आ कहबै कथी के लागी, तऽ बटर चिकन के लागी। गाइस आइ हमरा सबके घर में बनि रहल है बटर चिकन। गाइस स्पेशली पतिदेव के फरमाइश पर बटर चिकन बना रहल छी आइ। एक दिन बनेने छलियै कोनो ओकेजन में, तऽ कनिटा खैने छलै तऽ ओकरा बहुत नीक लागलै। तऽ कते कते दिन से हमरा घुसै छलै कि बना देना बना देना बटर चिकन बना देना, एक दिन बना देना। तऽ आइ ओ संजोग बस आइ छुट्टी छलै तऽ सोचली कि आइ बना लै छी। तऽ देखियौ गाइस, एतऽ इसको इग्नोर करो, इसको मत फॉलो करो, इसको मत फॉलो। नहीं देखना, वो डुगू के खाना है गाइस, डुगू के खाना है। डुगू के माउस बनि रहल है। ये देखिए गाइस, 1 किलो चिकन मैरिनेट कऽ के राखने छियै, आधा घंटा से मैरिनेट केने छी। आब कनिके देर ताहिके बाद भात बटेने गेल छलियै तऽ बटर चीज सब चीज लऽ के आयल छलियै, स्प्रेड सब चीज। ये देखियौ ने, बटर चिकन के ई ग्रेवी है, पकि गेलै, बंद कऽ दै छी। आब ठंडा होतै ताहिके बाद ओकरा मिक्सरमे ग्राइंड करबै, ताहिके बाद अगाड़ीके कार्यक्रम शुरू करबै। होतै गैस, अहूँ सबके देखेबै हम बटर चिकन बहुत मस्त बनबै छी। बनबै छी कि नहि गै? हाँ, कहऽ पड़े। तो गैस माउस भुजा गेल है, ग्रेवी आब बने है, ग्रेवी के पीस के आब बने है ग्रेवी। खाय में तो बड़ नीक लगे लेकिन मेहनत बहुते है। आय कतऽ छलै तू? बौआ के खेलबै छै। कहै छै दीदी कते नीक बनबै छी, हमरा सबके कहाँ सिखा दै छै? तऽ बनाबऽ कालमे बैसतै तब ने हम सिखा देबै। देखियौ तऽ दौड़ दौड़ खाली भागतै। हँ भागतै कि, मतलब सीख जेतै तऽ बना कऽ खियाबऽ पड़तै, ताहि दुआरे नहि बुझै छियै बात एकरा सबके। नहि दीदी, बुझलियै, सीख जेतै तऽ बना कऽ खियाबऽ पड़तै। तेहन बात नहि है। तेहने बात है, ताहि दुआरे भागि जाइ छै। आ मुँहमे कहैत रहै दीदी केना बनबै छै, हमरो सबके सिखा दू ने, आ बनाबऽ कालमे भागि जाइ है अकेले। हम तखन तऽ से बनबै छी अकेले सब चीज। आब बनि गेलो, आब कथी देखबै? ई केना भुजलियो, एहिमे कथी धैलियो, ओहिमे कथी धैलियो, ओहिमे कथी है, ओहिमे कथी है, तोरा पता हो पहिले? नून मसाला हल्दी। नहि, आरो चीज हो, बहुते चीज हो। आरो बटर देलियै यऽ। Star fish, star star fish मतलब कथी एकरा पता नहीं। गैस बटर चिकन बनाइयो लेली आ खाइयो लेली, वीडियो सब चीज वीडियो बनैली उनेली, सब वीडियो देखेली आ खाइ तऽ वीडियो तऽ बिसरि गेली खाइके चक्करमे। खाना का चक्कर बाबू भाई, खाना का चक्कर। एकटा के देख लियौ गाइस, अहाँ सबके उमर केहन जा रहे? हमर तऽ जार बहुत बढ़ि गेल है, एकदम ठंडी लगे है, बहुत ठंडी लगे है। एकरा देखियौ, गलटंग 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 गलटंग। ए ए पैसा निकाल लेलकै, देखिए, ए पैसा जे चिन्ह है, बाप रे। ए बदमाश, ठंडी का महीना है, आपको कैसे लग रहा है? अच्छा है? ओ no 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 no. Okay guys, good night, happy butter chicken night. Okay guys, good night, सुतऽ जाइ छी आब, बहुत लेट भऽ गेलै। कते बजि गेलै? 10 बजि गेलै, लेकिन एकरा सुतऽके नाम नहि है। केनाहितो आब सुताबऽ पड़तै, भोरे फेर उठऽ पड़तै जल्दी। Okay bye, good night, have a sweet dream. Thank you so much for watching my blog. Thank you, thank you, thank you, thank you. Good night, bye.